एखनो लोगक जीवनमे भरल बड़का बड़का पाप छै। तऽ हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज सुन्दर मिथिलामे। बहुत दिनसँ कॉन्टेंट नहि आबि रहल छल, जेहन कॉन्टैक्ट हम जेहन कॉन्टेंट हम बनबै छी अपन चैनलपर अहाँ सबके लेल, तऽ ओ कॉन्टेंट हम फेर लऽ कऽ आबि गेलहुँ हेँ। आ एगो बहुत सुन्दर कविता, कनिक कविता अहाँ की कहू अहाँके हम, ई हमर हृदयसँ जुड़ल कविता अइ आ अहूँ सबके सुनिकऽ नीक लागल तऽ बनल रहू हमर ई वीडियोमे। हम कविता शुरू करै छी। कविताके शीर्षक अइ कि बड़का बड़का पाप छै। शीर्षकेसँ अहाँ बुझि गेल हेबै। कनि रुकू, हम देखियौ हैया डायरी लेने छी, इएहमे लिखने छी। आब हम चालू करै छी कविता, बनल रहू। कविता अइ कि बड्ड खराब लागल सोच आइ काल्हिक, बड्ड खराब लागल सोच आइ काल्हिक, सभक मनमे द्वेषक जाप छै। बड्ड खराब लागल सोच आइ काल्हिक, सभक मनमे द्वेषक जाप छै। ऊपरसँ छथि लीपा पोती केने आओर हृदयमे बड़का साँप छै। कहै छथि हम छी सत्यनारायण, कहै छथि हम छी सत्यनारायण, आओर लक्षणमे रावणक चाप छै। एखनो लोगक जीवनमे लागल बड़का बड़का पाप छै। एखनो लोगक जीवनमे लागल बड़का बड़का पाप छै। कहै छै नहि मतलब दुनिआँसँ, कहै छै नहि मतलब दुनिआँसँ, बेर कालमे बनैत सभक बाप छै। कहै छै नहि मतलब दुनिआँसँ आओर बेर कालमे बनैत सभक बाप छै। जँ धर जँ हरौतीके बाँस अछि मिथिला, तऽ ई ओहि बाँसक काप छै। अपन लोगक अमृत वर्षा, अपन लोगक अमृत वर्षा आओर दोसर लोग लेल अनाप शनाप छै। एखनो लोगक हृदयमे भरल बड़का बड़का पाप छै। एखनो लोगक जीवनमे भरल बड़का बड़का पाप छै। बड़बड़ बड़बड़ दर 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 बजता लब लब धूर्त जेना। सुनबै ई लाइन कि बड़बड़ बड़बड़ दर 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 बजता लब लब धूर्त जेना, जवाब भेटलनि जँ अपन सनके बैसला चुपचाप मूर्त जेना। कियो नहि आइ काल्हिक दुनियाँमे, कियो नहि आइ काल्हिक दुनियाँमे, जे छै से अपने आप छै। एखनो लोगक मनमे भरल बड़का बड़का पाप छै। एखनो लोगक जीवनमे भरल बड़का बड़का पाप छै। जय मिथिला, जय मैथिली। जेहन लागल भाई कविता, बनल रहू। वीडियोके लाइक करू, हमर चैनलके सब्सक्राइब करू। धन्यवाद।